मारि देबो तोरा हम खून कऽ देबो हम खून कऽ देबो दोसर मर्दावा नहीं लागी हम एक बार कह देलक कि हमरा बेटी नहीं चाही तऽ नहीं चाही हमरा बेटी से नफरत छै तऽ समझे किया नहीं छी तू कान खोल के सुन ले हम मर जेबै तऽ मर जेबै बच्चे के संगे हाँ, तऽ से लेकिन मरि दवाई जइहा। नहि खैबो अच्छा ठीक है से मरि जइहा। चल चल तोरा हाँ, मारबे नहीं। करै छी, चल चल लड्डू। निकल हमरा बेटी नहीं चाही नहीं चाहिए हमरा बेटी तोरा पता न कि हमरा बेटी से नफरत है हैं आ तैयो तू जांच कर ली तऽ डॉक्टर कल कहत तोरा पेट में बेटी है हाँ हाँ तऽ हमरा बेटी नहीं चाहिए हम जाइ छै चौक पर दवाई आनि दै छै गोटी खिया के बच्चा नुकसान करा ले तो सनकि गेलियै हन अहाँ हाँ हम समझ गेलियै हमरा बेटी से नफरत हमरा बेटी नहीं चाहिए ई बात अहाँ पहिले किया नहि जब ये घर में बेटी जन्म लै छै तऽ सबसे पहिले तऽ ऊँच नीच के खतरा रहै छै की करतै नहि करतै जग हंसे तऽ नाम हंसे तऽ नाक कान कटाते नहि करत से कर ऊपर से बियाह शादी ओकरा के करतै के एते रुपया देतै दान दहेज किया आ बेटा लए जे घर बान्है छियै बेटा के जे पढ़बै छियै बेटा लए जे किता आरजै छियै से टेंशन अरे नहि बेटा रखै। बुढ़ापा के सहारा होइ छै बेटा से वंश बढ़ै छै बेटी से की होइ छै बेटी हैं? बुढ़ापा के बियाह शादी सहारा करबै तऽ होइ सबटा संपत्ति लए के चलि जेतै हमरा अहाँ कथी कहने दिक्कत चलि कथी जेबै। अर्जन अहाँ कहने चलि जेबै आब नहि तऽ की जकरा चारि गो बेटी छै तकर गुजर नहि जाइ छै हाँ नहि तऽ जाइ जकरा है से अपन जाना हमरा नहि चाहिए हमरा बेटी से नफरत है चल अखने बच्चा नुकसान नहीं हम नहीं जाब नहीं हम नहीं फेर जाब देखबी देखबी तू देखबी तू चल। हमरा बेटी नहीं चाहिए तऽ नहीं चाहिए अखन तोरा पेट में के बच्चा हम नुकसान करेबो हम सफैया तोरा करबे डॉक्टर से हम बात कर लिए हन आ कहलिए हन बच्चा हम नुकसान करा देबे हम रखो हम तो मर जेबै से मंजूर छै लेकिन नहीं हम तो मर जेबी तो मर मरे ला तैयार मरे ला तैयार हो मरे ला तैयार भऽ जो मरे ला तैयार हो जो मरे ला तैयार हो जो पेट में के बच्चा हम पेट में मार मार देबो अगर जनैमो गेलो ने तऽ हम नून चटा के मार देबो बेटी को इधर के बेटी से हमरा तते नफरत है गांव गांव में सुनै छी कि भाई बाप के नाक कान कटा दोसर छोरा मर्दा वाला के उड़ै जाइ छै हैं जे माय बाप पैदा करै छै से कोई नहि बेटी के आ जे दू दू चारि दिन के लिए छोरा I love you I love you कहि दै छै जानू सोना बाबू तकरा संगे घर द्वार छोड़ि के भागि जाइ छै से बेटी के हम घर में जन्म देबै अहाँ जानै छियै अहाँ जानै छियै कि जे जन्मे तऽ वएह काज करतै हम बेटी तऽ नामो रोशन सब करतै, से जानै नहि छै होइ छै। बेटी जाइते कलंक होइ छै हँ, बेटी कलंक के जाइते मटरी लऽ के आबै छै बेटी आइ काल्हि बेटी की नहि करै छै से ने कहू अखन बेटा से बेटी आगे छै हँ कैला जे काम बेटा नहि करै छै, नाको से बेटी कटाबै में आगे करै रहै छै पागो गिराबै में आगे रहै छै हँ। बेटी जरूरी करबही? नहि छै जे सब बेटी एके रंग भऽ जाइ छै दुनिया मे होइ नहि छै तऽ अभी गाँव गाँव पूरा हल्ला छै देखै छियै आइ काल्हिके छोरी जन्मै छै 10 साल 12 साल होइ छै छोरा संगे भागि जाइ छै हँ गाँव गाँव तऽ इहो हालत छै गाँव गाँव तऽ इहो हालत छै जे साउस जमे संगे भागि जाइ छै पुतहु ससुर संगे भागि जाइ छै हाँ। है ने किया नहि तऽ? भौजाइ दियोर संगे भागि जाइ छै हाँ। चारि गो जनमा के मौगी भागि जाइ हँ छै तऽ किया ओ औरते काज ने करै छै औरते ने करै छै करै छै बेटिए ने करै छै दोसर थोड़ी करै छै की भेलै की भेलै घर में लक्ष्मीनिया आवे वाला है फेर जांच करा के एलै हन तऽ बेटिए है पेट में बेटिए छै हाँ हे भगवान हे भगवान राइट ये हमरा नसीब में की लिखल है नहीं लिखल है से नहीं जान हैं कहै छै कि बेटा जन्मते तऽ बेटिए भऽ जाइ छै अरे तऽ डॉक्टर के किछु रुपैआ आओर दऽ कऽ किया नहि कहलियै जे सफैया कऽ देतै बात के नहि छै नहि जाइ छै एकरा घीच के लऽ जाइ छै तऽ बाबू। कह तू अपने हिनकरो नहि करत लाज शरम होइ छनि आँय? है, लाज जे शरम बच्चा दुनिया में नहि एलै हन तकरा पहिले मारे के तैयारी करै छथिन अरे दुनियामे आबि कऽ की करतै की करतै आँय हमरा बेटी नहि धारैया हमरा कुले खानदानमे बेटी नहि धारैया ई कहथिन आँय? ना जे हम बेटी के देखैये नहि चाहै छियै बेटी धारै केना नहि छै हँ तऽ आँय? सुनि ल सुनि वएह बात छै वएह हम बेटीके बात नहि हमर पहिल संतान जे छलैए हँ एकरासँ पहिने जे भेल बेटिए छलैए ओकरा हम मारि देलियै किया नहि हाँ। मारब छेबे करथिन सब राक्षस कुल के राक्षस सब कुल के छथिन। नहि छियै छेबे करथिन कोनो सब तरह के राक्षस। दाग हमरा कुल पर नहि ने लागल नहि छै लागल छल आँय? जे दाग नहि लागल छै जे नाक अपने कान दाग कटा लगबै छथिन देतै। सभे तऽ बड़ नीक अरेज अरेज कऽ राखू आ हाँ। बेटी के साटि दियौ अरे हम आँय? ओकर रामायण कहानी नहीं जान छी हमरा बेटी नहीं चाही तऽ नहीं चाही हमरा हाँ। बेटी से नफरत छै बुझली ना चल अखनी के अखनी नुकसान करब चल चल नहि हम नहि जा नहि जा रे बाबू। सुन ना नहि डॉक्टर लग जाइ लए छै तऽ अपना हाथमे छै ने भूखे थोड़े रहतै पानि पीबे करतै खाना खेबे करतै किछु करबे करतै एह, आ एकटा बात इहो छै बाबू कहीं डॉक्टर तर लऽ जेबै सफैया कराबे तऽ गाँव घरमे पूरा हल्ला भऽ जेतै पकड़ल जेमे हँ अरे कहतै ओ तऽ भ्रूण डॉक्टर जांच कऽ के बता देलको से उहे बड़ा बात है। कानूनन जुर्म छै सही बात भ्रूण हत्या करना कानून अपराध छै तखन तऽ रुपैआ देने छलियो जे जते रुपैआ लै कम से कम एना कर ने तू जा चौक पर से बुझल कंपाउंडर दोकान खोलने छै ने ओकरा से कहबा कि गर्भपात वाला गोटी दै ला दवाई दऽ देता बस ओकरा खिया कऽ खत्म कऽ देबै रहै छै ओकरा हाँ रहै छै 500 600 रुपया लेता भऽ जेतै मारही पीटही नहि अच्छा, ठीक है। बुझलही ना तू जा। हाँ एनामे लोको सबके गाममे पता चलि जेतौ सब सब कोइ जेल चलि जायब ठीक है तू जा बुझलियै दवाई ना? लऽ के जा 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 ठीक छै हम जाइ छी है कोने खींचे से काज नहीं चलतो बुझली ने चुपचाप जो घर में जो आ जखनी डॉक्टर के जरूरी पड़तै जे जरूरी पड़तै हम तोरा लऽ जेबो अथी करू जो हमरा बेटी नहीं चाही बस रे बा एहन जमाना में कहीं हम देखने छलियै रे बा एहन कहीं आदमी सब भेल हन। कतऽ चलि देलक कनिया? आ कतऽ बुझियौ एखन तऽ बुझिते छियै जे केहन समय चलै छै। हँ। आ की भेलै? की हेतै, ओ जे छै मंगलाके कनियाके जे धिया पुता छै पेटमे। हँ। तऽ ओ मंगला सब कहै छै हमरा बेटी नहि चाही, हमरा बेटा चाही। ठीके तऽ कहै छै, बेटी कलंक की होइ छै? हमरा बेटी जन्मै छै बेटा धरती नहि माय कलंक। पैदा लै छै आ कलंक लगबै बेटा छै। नहि होइ छै। नहि। अहाँ तऽ तेहने छी, मतलब अहाँ जे अपना बाल बच्चाके बेटा के रखलियै, बेटीके मारने गेलै, तऽ ताहि दुआरे दोसरोके कहै छियै। बेटीमे एक तऽ जन्माबी तऽ पोसी पाली ताहिमे खर्चा, पढ़बी लिखबी ताहिमे खर्चा, बियाह शादी करी दहेज गनी ताहिमे खर्चा, आ तब कलंको लगा दै छै, भागि जाइ छै, कोनो कोनो टा लटिया जाइ छै। ई बात- कलंक लए भेलै ने। ई बात ठीके कहलियै काकी। आ बेटा जे छै, जे 10 गो बेटा जन्मा देबै ने तऽ बुढ़ापा जखन जे आयत ने तऽ हाथ पकड़ि कऽ ठोंठ पर हाथ देत आर बस निकालि लेत घरसँ, घरसँ बेघर जे कऽ दै छै। तखन ने सोचै छियै जे बेटी रहै छै तऽ बेटीके दुरा पर 10 दिन जाकऽ बिलैमो जाइ छै, आ बेटा लग नहि बिलैम पाबै छै, बुझलियै? नहि चाही बेटी, ओहन बेटी। हाँ, कलंकी से। बेटी लऽ कऽ लोक नफरत हमरा नहि करै छै। सोहाइए बेटी। लेकिन बेटी से नफरत कखनो नहि लोक करे, समझलियै? हमरा तऽ एक रत्ती नहि सोहाइए। जखनी कहलकै बेटी छै, ओ तऽ मंगला सफैया करा दो, हटा दो से बढ़िया। हाँ, की कलंकी सबके की करतै राति? हाँ, सहिए बात छै। आ बेटा कोनो कलंक के उठबै छै? बेटा के कोनो दाग लगै छै? बेटा जे उड़ै बेटा के कोन बात छै, मरद छै, 10 दिन रहै छै, 10 देश में रहै छै। जखन घर से जे निकाल छै तखन रोड पर जाके, ओहि बाट पर जाके, रस्ते पेरा जाके जे जखन आंसू गिरबै छै जे हमर बेटा पुतहु नहि देखैया, तऽ दोसरा के आशा धर जाइ छै, तखने ने ध्यान पड़ै छै। आँय? तोरा बेटिए नीक ने? हाँ, तऽ बेटी नहि नीक तऽ कथी? कलंकी सब आ पंच बैठल रहै छै आ लोग हुर्री दै छै, हंसैत रहै छै, कलंकी हाँ, जनमै छै। ई बात सहिए कहलियै। हमरा नहि ठीके चाही कहै बेटी। छियै। हमरो ने बेटी सोहाय। हाँ, भल हाँ। चाह तऽ मंगला बेटी हटा दो। अहाँ तऽ सबके घर के बिगाड़ने फिरै छियै। तो सबके लबरी घर के तू बिगाड़ने बिगाड़ना फिरै पूरे छी भुटिया। बस, लबरी कहे के। लबरी कहाँ के लबरी नहीं। तऽ खुद की छी करतै अहाँ बेटी जाबै रे? तब आरो मंगला के जाबै। बेटी रह के की बेटी हटा करतै? दे, बेटी हटा। ओते बेटी में बात लगस है। खर्चा लगा के की करतै? हाँ। ओते बेटा में लगेते ने बेटी तऽ बेटा नहि रहतै। इंजीनियर, प्रोफेसर, मास्टर, सुन। हेवलदार बनतै। बेटी नहि रहतै तऽ बेटा मे तऽ ढह नहि रहतै, तऽ बियाह शादी केना करतै लोक? कथी लए डहन एतै? कोन कमी कतऽ छै? से पुतहु लऽ एतै? ककरा घर से उठा कऽ लऽ एतै? जबरदस्ती कोइ लऽ एतै बुढ़िया सबसँ बियाह कऽ कऽ? आँय? इएह सबसँ ई कोनो बात भेल? ई कोनो अहाँ तऽ खाली बात भेलै ने? चावल वाला बात करै छियै। कि नहि नहि कहबै हम, हमरा भेटतै मंगला हम कहि देबै, नहि राखैके काम छै बेटी। बेटी बड़का कलंक के हाँ, लगबै जाउ, छै, जाउ। पगड़ी खसबै छै भाय बापके, ठीके छै। समाजके। कोइ बात नहि छै, पगड़ी खसा दै छै। हँ, लेकिन जखन बेटा भाय बापके तऽ भाय बाप समाजोके मोटा भए छै एते टा। कोनो बात नहि छै, जाउ अहाँ सबके। हे तऽ जोर तोरा। हँ, आ कि लोको नहि बुझे, साँपो नहि मरे, लाठी की टूटि जाय। भेल ये बाप? कथी बजैत बजैत जाइ छियै? की भेल? चलि आइ जा, एम्हर एम्हर चलि, एम्हर लोक सब हेतै। हँ, एना लोक देखैत रहै छै। की कहियौ, तोरा तऽ सब दिन मानलियौ या आँय, कोनो बात होइ छै तऽ तोरासँ पूछै छी। हम बूढ़ सूढ़ छियै तऽ पूछै छियै। हमरा पुतोहुके हँ पहिल बच्चा छलै तऽ बेटिए छलैए। हँ। हँ, तऽ ओकरा तऽ कमे महीनाके छलै तऽ पता चलि गेलै आइ ओ बेर बेटिए रहै तऽ बना हटा देलै। हे, आब बच्चा सरकार कतौ गप। सरकार कानून बना देलकैए आ कि पेटमे बेटा रहै या बेटी, ओकरा मारि नहि सकै छियै। चुपै चाप मारि। हँ, तऽ ओकरा बहुत रुपैआ लगल। तखन डॉक्टर जाँच कऽ कऽ बतेलक, कहलक बेटी छै, तऽ ओहिठाम डॉक्टरके पाइ दऽ कऽ कमे महीनाके जन्म। आइकाल्हि डॉक्टर घूसो पर कए दै छै। हँ। तरे तऽ अहू बेर बेटिए छै। हे गो बा, फेरो बेटिए? फेर बेटिए छै। हटाओ हटाओ, कलंकी सबके हटाओ, सफैया करा दियौ। देखी, हमरा बेटीसँ अथी नहि अछि। हे, हमरो बुझलिही? बेटी से हमरा बड नहि, एलर्जी नहि, होइए। देखी, कलंकी सब छी। वएह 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 कलंकी माथा पर आ- पगड़ी खसा दे ओते तऽ समाजो के। छोड़, रुपैआ पाइ दऽ कऽ हाँ। आ ओते खर्चा कऽ कऽ जमीनके जमीन बिका जेतौ। आइ काल्हि केहनो लड़का रहै छै ने तऽ कहै छै 5 लाख 10 लाख हमरा नगद चाही। पोस पालत ताहिमे खर्चा, तब शादी बियाह करत ताहिमे खर्चा, पढ़बऽ लिखबऽ हाँ। ताहिमे, आ तब कलंको लगा दै छै। आ जँ भागि गेलौ ने तऽ समाजमे मुँह कान उठबै के नहि रहै छै। जिंदगी भरि नहि रह, सात पीढ़ी धरि हँ, जाइ तऽ ताहिसँ बेटी रहबे नहि करतै। हाँ। निश्चिन्त अरे सुनू रहब। ने, ओ ओकरो सफाया कर, नहि रहेगा बाँस नहि बजेगा बाँसुरी, कलंकी सबके। खूब घरमे महाभारत भेल छै। तऽ बौआके कहलियै कि रे बाबू, एना जे हल्ला करबी गौआँ सबके पता चलि जेतौ। हँ। हँ, तऽ बुझि जायत तऽ ने तऽ बहुत बात भए जायत। हँ, तऽ उल्टे लेनी के बुझै देनी भए नहि जेतौ। कोइ। सब आदमी जेल में रहबै। हाँ। बुझली? तऽ जाइ छै कनि दवाई तवाई। सुनियो ने, जे 10 लाख ओहि बेटीमे खर्चा करब तऽ 50,000 डॉक्टर लेबे करतै। हरिहर से परिहरिहर। 50,000 के नहि जरूरी छै गे बुढ़िया। एकटा कोइ आबैत नहि। एकटा दवाई अबै छै। हूँ। हँ, ओ खुआ देबै ने तऽ अपने आप जे छै से दर्द उखड़तै, बच्चा पेटमे मरि जेतै आ डिलीवरी भऽ जेतै। ठीक छै। बुझली ने? वएह काम करै। बाप रे बाप, कहै कतबो समझा कऽ ओहि मौगीके कहै छै, हमर बेटा मानै लए तैयार नहि छै। मौगी जबरजट छै। आँय? होइ छै बेटिए। आ हेतै ओकरा बुते किछु नहि। हैं गे, बेटीके कते खर्चा छै। बड खर्चा, हमेशा- बड देखियौ, गजब। बेटा होइ छै कतहु चलि गेल तऽ कोनो बात नहि। कोनो बात आ नहि। बेटी चलि गेल तऽ हमेशा होइ छै जे कतहु ककरो संगे कोनो गलत काज तऽ नहि कऽ लेलकै, घर ई में नहि कलेजा केलकै। कापिते रह, बाहर गेल आब की गाममे केलकै सुनै नहि छी। केलकै। गाममे नहि सुनै छी कुमारेमे कतेक पेट। हे, हमरा देखै छियै ने, हैं? हकबा के नहि देखलियै? पाँच दुआरि पर हना के मुड़ी गोतना रहे। गोतने। हैं, लाज से नहि, शरम से नहि मुड़ी उठा कऽ अनकर ताके। कहिया? गौआ के सुन। गोड़ लगना पूरे ई सब पैर बात पर। नहि ककरो कहिया गोड़ लगै नहि छै, बुझलियै? हम कहियो ई बात सब बजब? नहि बजियै। हमरो बेटी सब बहुत एलर्जी होइया जो- कलंकी सब से। हे, हमरा जाने कब उ भेटल रहे। नहि नहि कहबै। हम नहि लड़ सकब, गोड़ लग। हमरा जे मनमे एतै से करबै। डॉक्टर से बात कऽ लेलियै, दवाइ देबै, बस बच्चा नुकसान भऽ जेतै। जा, केकरा बच्चा नुकसान करै छियै? ना, एकटा बकरी छै कन, बुझलियै, जे नेरा गेलै हन। पता नहि के सैया डाही बेटबा डाही सब मारलक हमरा बकरी के पेट में, जे कहाँ बच्चा निरा गेलै हन। तू एक डॉक्टर से कन देखा दितियै, दवाई बीरो इलाज पानी करा दितियै। ये मांगला बा, झूठ कैला बोले छियै ओते? जा जा, हम क्या झूठ बजबै? हम कथी झूठ बजबै? हैं? अहाँके बहु बकरी भऽ गेल? हमर बहु बकरी भऽ गेल? तऽ वएह तऽ कहै छी। मतलब हम बुझली ने कुछो बात अहाँके। अहाँ बच्चा नुकसान करेबै कनिया के, कहै छै बकरी के। आँ? ओ तऽ यानी अहाँ सबके सबटा बात पता चलि गेल है ने? तऽ चलतै ना, गाँव घरमे कहीं छुपल रहलै कतौ के बात कतौ। हाँ, तऽ जब जानिए गेल छै तऽ जानि जाओ, सही में हम अपना कनिया के बच्चा नुकसान करबै आर कुछो? आ भेलै ने, रास्ता पर एलै ने तऽ कहै छै बकरी के बच्चा छै। हाँ। ई कोनो बात भेलै? हाँ, तऽ की भेलै? किया नुकसान करेबै एहिमे? हमरा बेटी नहि चाही, हमरा बेटा चाही। बुझा अरे, बेटा मे आ बेटी मे कोन फर्क छै? केना नहि फर्क छै? बेटी जे जनमतै तऽ कोनो छोरा मर्दावा लग के भागि जेतै, नाक कान कटा जेतै, इज्जत प्रतिष्ठा माटीमे मिला जेतै। आ बेटा रहतै तऽ ओकरा कोनो इज्जत के परवाह नहि रहै छै। बेटा ककरो उड़ाइरे के लऽ एतै घरमे। हैं? आइयो देखियौ। बेटी के बियाह करबै तऽ एते दान दहेज हमरा दै पड़तै, आ बेटा के बियाह करबै तऽ उल्टे हमरा दान दहेज देतै। देखियौ मांगला बा, सोचे बगैर फेर छै। आ बेटा के जे अहाँ बियाह करबै, मानि के चलियौ तऽ केकरो घरमे बेटी रहतै तखने ने अहाँ पुतहु आनबै। आ बेटी रहबे नहि करतै तऽ कतऽसँ पुतहु आनबै से? ओते नहि हम जानै छियै, बुझलियै? हमरा बेटी से नफरत है। हमरा बहिनो भेल छलै तऽ हमर बाबू ओकरा मारि देने रहै, सोरिया घरमे ओकरा मारि देने रहै। ठीके छै। हमरा घरमे, हमरा खानदानमे बेटी से नफरत छै, हमरा बेटी नहि चाही। बाप बुढ़ापा हेतै तऽ अहाँ कंठ पर हाथ धऽ कऽ भगा देबै? अहाँ बुढ़ापा हेबै तऽ एक दिन ने एक दिन कंठ पर हाथ धऽ कऽ भगा देतै घरसँ। किया? तऽ फेर कतऽ जेबै से पहिले कहियौ। किया? बुढ़ापा के सहारा बेटा होइ छै, बेटी नहि होइ छै। ओ बेटी से बूढ़ कथी छै, होइ छै? सब कुछो नहि बेटा होइ छै। नहि करै छै बौआ। हम साठि देखियौ। एगो 20 गो मे एगो करै हम छै, कुछो सौ नहि गो मे। जानी, हमरा बस बेटा चाही, बेटी नहि चाही। ओहिके लेल हमरा घरके कुछो करे देखियौ, पड़तै ने तऽ हम बेटी करे लए लक्ष्मी तैयार रहै छी। छै घरके, अहाँ सबके दिक्कत ए होइया। लक्ष्मी ने कुलक्ष्मी रहै छै, लक्ष्मी रहै छै। ई कोनो बात भेलै अहाँ सबके? देखू, हम जे करै छियै ने ओ हमर घरके मैटर। अहाँ सब गुदुर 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 गाँवमे जे कऽ रहल छी, गुदुर जेना गुदुर कहल छै ने, तऽ ई सब किया अहाँ गलत कहि रहल छी। देखियौ, हम सब आबै छलै रास्ता पेरा से तऽ लोक सब बोलै छलै तऽ सुनलियै। अहाँ किया रास्ता करब? पेरा से आ के बाजै छै? आँय? किया करब गुदुर गुदुर? दसनियो काकी कहलकै जे पेट में मंगला ओ बुढ़िया तऽ छैहे ओकर दोगली कुटनी के छुछुनी वाला चाल। ताहि दुआरे हम नाम छै रूप सुनर करिया, बुढ़िया के चालि छै छुछुनर। ओकरा ओतने काजे छै दोगली कुटनी अच्छा, बुढ़िया। ठीक छै, जाउ। हँ, ठीक छै, जायब नहि तऽ की। देखी ने, गेल तऽ रहियै डॉक्टर लग, बेटिए छै बुझलिही। कहै छै चल हटा लै लए, हमरा घरमे बेटी नहि चाही, हम बेटीके नहि देखऽ चाहै छी, हमरा बेटी नहि पसन्द यऽ। ने कटौनी होइ छै, टिकटौनी होइ छै, ई होइ छै। दुनू बाप बेटा मारबो केलकै ने, बड्ड मारि गेल ओ। की भेल कनिया? बड्ड मारि मारलक। राग करै छी बात। हरदम फोन लगले रहै छै। की करियै काकी, बैठू ने। मैं फोन कयने छलै। कहलियै फेरो डॉक्टर से देखला बेटिए चा? हँ काकी, गेल तऽ रहियै डॉक्टर लग, देखेलियै तऽ फेर बेटिए छै। ओहू बेर बेटिए रह, ओहू बेर बेटिए रह। की करबह बेटीके राखि कऽ? डॉक्टर लग जा कऽ सफैया करा ले। देखियौ काकी, कहै छै केकरो लए सोनपुत आ केकरो लए टलहा। जकरा घरमे नहि छै एगो बाल बच्चा, ओहि बाँझ महिलाके बेटियो लए काया जरै छै। आँय, आ हमरा भगवान जे लऽ कऽ देलकै तऽ पहिल पुत पहिल कोइ बेटा किया बेटी। पौनका एकटा तऽ बेटिए रहत तऽ ओ खतमे भए गेलै। आ बेटी होइ छै बड़का कलंकी, जन्माबह एते दर्द व्यथामे, तब से पोसह, तब पढ़ाबह लिखाबह, तब बियाह शादीमे गनह दहेज, आ तब कलंक लगा देतह। कतहु जेतह बेटी सुरता रहतह, हमर बेटी कोनो फँसि नहि गेलै कतहु गौ, की भेलै गौ, भागि नहि एगो गेलै बात गौ। कहू काकी, अहूँ तऽ केकरो बेटिए छियै ने ये, हमहूँ तऽ केकरो बेटिए छियै ने। सबके जे अहाँ आर वाला सोच भऽ जैतै तऽ घरमे पुतहु कतऽसँ अयतै? जे कोइ बेटी जन्मा कऽ दोसरा घरमे दै छै, ओकरो तऽ सोच इएह रहै छै जे हमरा घरमे बेटी नहि हुए। आँय, कनिया, पौनका जमाना के बात नहि सोचह, बुझलह ने? पहुलका पौनका रहू, जमाना में आबुलका बेटी रहू। सब नहि एना करे। पहुलका रहो चाहे आ अखुनका या समय रहो। जनमै छै माथा पर के एते टा के मोटा कलंकी लए कऽ आबै छै, तऽ अहूँ ताहिसँ तऽ डर कलंक होइ छै। अहूँ तऽ कलंके लऽ कऽ एलियै, हमहूँ तऽ कलंके लऽ कऽ एलियै, तऽ किया ने मारि देलकै अहूँके अहाँके माय बाप? हमरो मारि दिते रहए। सब बेटे जनमेतै, सबके बेटे चाही। आब तऽ बेटी सँ लोक के एलर्जी होइ छै की, आब चाहै छै जे हमरा बेटी नहि हुए। हाँ तऽ एगो काम करू, सौंसे अपना गाँवमे कार्ड छपा दियौ कार्ड जे बेटी छपा नहि पैदा करै लए, सब बेटे पैदा करम आ बेटे से बेटा के बियाह कऽ देब, बुझलियै? बेटे के बेटा तऽ से जानबे बियाह। नहि छ, खाउ कऽ माथा पर के मोटा बोझा देता कलंक एहि पर भागलो कि पगड़ी अखन हमर खसतऽ। बेटी दुनिया में एबे ने कल, अखनी पगड़ी गिरबै लए जाइ छै। हाँ, आइ काल्हि के बेटी विश्वास पगड़ी नहि। गिरबै छै से सबके सुझाइ छै, आ बेटी जे पढ़ि लिख कऽ ट्रेन चलबै छै, एरोप्लेन उड़बै छै। बाप रे आँय, बाप, तोहर आ- बेटी तऽ प्लेन हाँ, चलेतै। तें ने कहलहुँ, अखन जे की कहै छै इंडिया पाकिस्तान में झगड़ा भेलै तऽ बेटिये जाके देखै छै नाम रोशन कऽ के अयलै, से केकरो नहि सुझाइ छै। ए, वएह है ने? देखै छी। वएह आ एतऽ देखै पगड़ी गिरबै छौ से नहि देखै छी? अहेंके बेटी बेटी सब गिरत पगड़ी, हमर किया गिरत? अपना खानदान में तऽ पगड़ी रे से अलग, आ गौवा समाज के जे कलंक लगै छै, गाम के नकियान जाइ छै से अलग। है चुपचाप जाओ हमरा अंगना से। है, पंचायत तोरा अंगना की बात मांगे एलियो? भात खाय लए मांगे छौ, इएह भात सब रोटी बुद्धि मांगे ज्ञान दैत छौ। रहै छै हमरा ससुर के, से के इएह सब बुद्धि ज्ञान दैत इएह रहै छै। सब ज्ञान। तब का भाग अपना हमरा पुतोह के नहि, कथी हमरा तीन गो हमरा बेटी नहि है? छै, हमरा दुआरि नहि छै, अपना हमरा पुतोह घर के नहि कथी छै। लेबै दूगो बेटी तीन हैं? गो बेटी? गे, तोरा हैं? से हमरा तऽ कथी मारि के दितियै कमी रहै ये ने? गे? मारि दितियै रहै ने? हमरा अंगना बाली आ अंगना बेटी बाली। बाली चुपचाप ई चल बेटी हमरा नहि तोरा दशा करेलको। हाँ। देखिए, एक दिन में कलंक लगेतौ ने करैत है। तऽ एहन टेंशन देतौ जे पानि चढ़तौ, पानि कोई बात नहीं, चढ़तौ, चढ़तै तऽ हॉस्पिटल चढ़तै। भरना भगवान करे। बेटी देतै हमरा तऽ चढ़तै केकरा? आँय, देखत बच्चा हमर दुनिया में अयबो नहि कयल हन आ घर से लऽ कऽ बाहर तक के सबके अंगोरा पड़ै छै। आब दबाइ लऽ कऽ जाइ छियै, दऽ देबै आ सब झंझटे समाप्त भऽ जेतै। जा, कोन झंझट समाप्त हो जेतै काका? नहि नहि, छै एकटा जमीनवला झंझट छै, तऽ उएह कहलियै जे समाप्त भऽ जेतै। कहलियै जे किछु ओकरा दाखिल खारिज नहि करेने छियै ने। हमरा लग नहि छुपा के बोलते, अखन ये बोलते जे दवाई खरीद के लऽ जाइ छियै झंझट। है तऽ दबाइ अपना लेल खरीद कऽ नहि लऽ जेबै? मोन खराब रहैए, बूढ़ भेलहुँ आब। ठीक है, कहल कि आँय? बेटा कहलखिन बकरी के बच्चा के, आब अपना को सब खेत पथार के अपने दवाई ले। है एते तो तो छुपा कहऽ के कथी केना चाहै छ है? कहै कथी बात के चाहै? जिलेबी जकाँ घुमा घुमा कऽ हमरा से नहि पूछऽ, बुझला ने? जे जिलेबी जकाँ कैला हाँ घुमेबै बात रोकि के? लेला हँ, जे पूछऽ के छ, जे जे बात करऽ के छ साफ सही जानै छथिन करऽ। अपने, लेकिन छापने छथिन, कैला उघार करथिन? नहि तऽ उघारि दिए पूरा ए उघार झाँप केना करथिन? ए लोक के लोक उघार कोनो करथिन। चीज झाँपिए कऽ चलै छै। लोक के कहथिन हाँ दूसरे। ढिंढोरा नहि पीटै छै गाममे, सबके नहि कहने जहिना फिरै बुझै छै। छै अपना बेटी के मार मार देलकी, तहिना ती पोतियो ला डर होइ छलै। अच्छा, एते कहीं डर भेलै है बेटी तकर बात छा। हाँ तऽ हमरा बेटी नहि चाही, आओर किछो? हँ। आ नहि यदि बेटी जन्मतै तऽ तोरा अङ्गनामे लऽ जाकऽ राखि देबह। हाँ तऽ हाँ की भऽ जेतै, हम राखि लेबै, एहिमे की छै, राखि हाँ लेबै। कियाकि तोरा तऽ डॉक्टर पहिने कहि देने, तोरा धिया पुता नहि हाँ हेतह। तऽ नहि आँय? हेतै, नहि हेतै। जा मंगला के कहिया नहि हेतै, बौआ नहि रे हेतै। बेटी हेतौ तऽ जन्मा लिहा, हमरा तोरे दऽ घर दिहा। दुआर में एबा कनि एक टुकड़ी दै ला, एक एक गोट टुकड़ी पानी दै दै ला। ला। नहि हेतै तऽ ओतऽ सोचि लेबै, समझ हमरा घर के चिंता तोरा किया होइ छ? हमरा पोती चाही नहि चाही, पोता चाही नहि चाही, कुछे दिन, ओ हमर हाँ, मतलब ना। कुछे दिन, थोड़ दिन आरो, एक दू साल आरो है, खा आ लेते बेटी ना। बेटी कथी कथी छै एक बेटी दू साल आरो खा लेते ने है? पुताओ हाथ के आ बेटा हाथ के, ताहिके बाद कंठ पर हाथ धक्का दे निकालि देता ना घर से बाहर। हाँ तब आँख के लोर गाय लगा पड़ते जे हमरो बेटी रहते, बेटी ए भऽ जैतै। हम ओहन पुतोह नहि केने छियै, शासनमे रखने छियै। हँ। उठ तऽ उठ आ बैठ तऽ बैठ। एक दिन पुतहु करै छै तऽ एक दिन ससुर पुतहु के, जेना ससुर के छै तऽ दिन पुतहुओ के हेतै। अखन हँ, शासन ओ नहि जमाना नहि एतै हमरा कुछ जियमे। दिन अहाँके हमरा शासन जियत मे हे बेटा संगमे रहऽके चाही, बेटा मुट्ठीमे रहऽके चाही। सही हँ, बात छै। तू सब बहसल छै एहि दुआरे जे सैंके वैल्यू नहि देने छह। किया भेलू देतै? बेटी बेटी है कथी करतै बेटी, कथी किया? करतै? हैं, नाक बेटी कटेतै न- जनमि बेटी कऽ? लक्ष्मी होइ छै हैं? घर के। ले नाक कटै छै बेटा नहि हँ, कटबै छै। आ जखन भागि जाइ छै तऽ वएह लक्ष्मी कुलक्ष्मी भऽ जाइ छै। हाथ में कटोरा लऽ के जे भीख मांगे ला जेथिन ने तब पता चलतै। हम क्या भीख मांगब? तो पता हे चलतै। भगवान, कथी के कमी देने? हाँ। हैं, कथी के? जे दिन निकालतै हमरा ने, ताहि कुल दिन में पता बेटी चलतै। नहि चाही तऽ नहि चाही। अच्छा ठीक छै। हँ, नहि चाही तऽ नहि ठीक चाही, छै। कहि देलियै। आ जखन जे मालूम चलतै थाना पुलिस के हाँ। जे बेटी रहै छै नुकसान करा छै तखन की करत? तऽ हे, जकरा लग रुपैआ आ दिमाग छै ने, हाँ। हँ, तऽ पुलिसो ओकरे संग दै छै, बुझल ने? नहि चले वाला छै। ए ओ ककरो तोरा नहि जकाँ नहि जे चले वाला भीख छै। मांगने फिरै छियै। चले हँ, वाला छै। खाइके हम औकात पहिले नहि छ, हैं? पहिले हम औकात नहि छ। जेतना छै हे, उतना जाना छी। जाना। कथी? हैं? जा, तोरा से के मुँह लागे तऽ जा। अरे बा, जे नहीं जाइ छी लोग सब हमरा कहने घुरे है के मतलब ई गांव घर में पूरा प्रचार कऽ देलक। कहाँ गेलै गे? ये कहाँ गेलै? की भेल? हाँ, ये गांव घर में सबके कहने घुरे छी जे हमरा पेट में बेटी है, हमर घर वाला हमर ससुर एकरा नुकसान कराबे ला चाही है। हैं? सनकल छै, हम कतऽ जे हम सनकल छी, हम सनकल छी, हम सनकल छी। हम ओनाहिते गांव घर के लोग सब हमरा कहने घुरे चले नहीं दैया रास्ता पेरा। हैं? हमेशा बजे है कट रास्ता पेरा टोकैया हमरा। हैं? जब तोरा हम एक बार कह देले कि हमरा बेटी नहीं चाहिए, एकरा नुकसान करा, दवाई खा के चाहे सफाई होते जेना होते तेना करा, तऽ तू कैला नहीं बात समझै छी, मानै छी? हैं? हम नहीं करब, जन्माबै छियै हम, तकलीफ होइया अहाँके। हम तोरा एक बार कहलहुँ कि हमरा बेटी से नफरत है, हमरा बेटी नहीं चाही, तऽ किया नहीं बात समझै छी तू? हैं? अहाँ नहीं कमा के खियाब, अहाँ नहीं बियाह शादी करब। हाँ, हम लेकिन अपने नाक कान कटेतै तऽ हमर इज्जत प्रतिष्ठा नहि जेतै, उड़े जेतै कोनो छोड़ा मर्दावा के लऽ के बेटी तऽ हमर नाक कान नहि कटतै। हँ, अखन जन्मो नहि लेलकै, ओ जीवो नहि जन्म केलकै, लेतै तऽ पहिले ओ ओहने होतै। ई घोर कलयुग छै, कलयुग में सब बेटी ओहने रहै छै। तोरा कहने रहै छै सब ओहने नाक कटौनी घिनौनी तोरा रहै कहने छै। रहै छै सब बेटी ओहने। हम कुछो नहि जानै छी, हमरा बेटी नहि चाही तऽ नहि चाही। ई बुढ़बा कतऽ गेलै? बुढ़बा के कहलियै दवाई लऽ के आबै लए, जे एखन तक नहि एलै हन। आँय, ओना के कहलियै चल सबेरे सकाल कम्पाउंडर से दवाई लऽ के आबै। हँ, तू कर ने, अगर हमर ई बच्चा मरि गेल ने तब देखा दै छियै तोरा दुनू बाप बेटा के। नहि हाथ कथी में करबही? करी लगा के हम जेल भेजबेलियै। केस करबही? करबे करबै। डरे छै लेकिन तोरा करबे छोड़ि देबौ। करबै, हँ। हम जेल काटि देबै दुनू बाप बेटा, लेकिन तोरा छोड़ि देबौ, रखबौ नहि। हम रहबे नहि आ करबै। दोसर बियाह करबै, जे बेटा के जन्म देतै ने तकरा रखबै। हँ, तू खाली करियौ, बेटी है, हम खाली अपने बेटी नहि रहब, हम अपने नहि बेटिये रहब जन्माबै तापर। छै। हैं? बेटिये जन्माबै छै। बेटी बेटी वाली ओहिना भऽ रे। जाइ छै, जे बेटी ओहिना भऽ जाइ छै। दवाई लेल। हँ, देखै छ जिद मानबे नहि करै, कहै कि हम नहि एम्हर आ ना। लेल हा गोटी। पानिमे तऽ पानिमे कहलकै कोनो चीजमे बुकि कऽ। हाँ। आ ओना तऽ खेतै नहि, तऽ बुकि कऽ अथी कऽ कऽ जे हइ से खिया देबै। ओ टेंशन ला ना, जेना माल जाल के कारी में धऽ के गोटी खिबै छै दवाई, हाँ। तेना तकरा मुंह में कारी ढुका के तकर बाद एकरा अरे दवाई पूरा खिबै। गौआ के केना पता छै? अरे हम की जाने गेलियै, हमरा बुझाइ गाँव घर में आबे ना कोई बातचीत करे ला तऽ उ कोई बुझाइ ककरो कहि देलक हन तऽ पूरा गाँव में अरे हल्ला ओ भऽ नहि गेलै। छ चुनमुनिया भुटिया? हाँ। हाँ। ओ हमरा 1 लाख बेज्जत केलक हन। हमरो छलै भेटल, हमरो बेइज्जती करै छलै। आ ओकरा तऽ कोनो कान में बात चलि जाइ छै तऽ पूरा गाम में ए प्रचार एक नंबर के चुगली छै, पदढनकी छै, ओकरा पेट में तऽ बात पचबे नहि करै छै। आइयो एकटा बेटी के लऽ कऽ गाम में हल्ला उठलैया, हाँ, जे फल्लाँ छोड़ा संगे भागि गेलैया। देखऽ। हाँ, पुबाइ टोल के छोड़ी छै। देखऽ। आँय? आँय, आ सोचा उ बेटी ला ओना करै छै, हम बुझै छियै बेटी होतै तऽ ओनाहिते नाक कान कटेबे करतै। ऐ लऽ चल, लऽ चल। दवाई लेलियै हन तऽ खा ले, एकटा गोटी अभी खाय के है, दूटा गोटी आ फेर काल्हि दर्द खाय के कम है। भऽ जेतै कनिया, हाँ, जा। आ दूटा गोटी फेर परसू खाय के। चल। हाँ। तू खा ला ने बुढ़ौरा, तोरा दर्द कम होतौ। जे ए? दर्द उखड़ल बेसी अथी करऽ, मुँह में लाठी हुराइ देबौ, मुँह में लाठी हुराइ देबौ। तू खेबही कि नहि गोटी से कह? नहि। नहि खेबही तू? नहि। नहि खेबही? नहि खेबही? खेबही कि नहि खेबही? खेबही कि नहि? चल, नहि कि नहि खेबही? बोल, खेबही कि नहि खेबही? ओना नहि बोल, रे, बोल, खेबही कि लऽ नहि? जाओ, घर में घीच कऽ लऽ जाओ। खेबही कि नहि खेबही? घर में घीच कऽ लऽ जाओ। नौटंकी करबही तू? मारि देबो तोरा हम, खून कऽ देबो, हम खून कऽ देबो। दोसर मर्दावा नहि लागी। हम एक बार कहि देलक कि हमरा बेटी नहि चाही तऽ नहि चाही, हमरा बेटी से नफरत छै तऽ समझे किया नहि छी? तू कान खोल के सुन ले, हम मर जेबै तऽ मर जेबै बच्चे के संगे, हाँ, तऽ लेकिन से मरि दवाई जइहा। नहि खैबो। अच्छा ठीक है, से मरि जइहा। चल, चल तोरा मारबे करै छी, चल चल। लऽ जाओ, चल।